चेहरा देखे लागी बुझली? बाप रे बाप, जेना हमर चेहरा में चीनी सटल रहे। आ चीनी नहीं सटल है तो मीठा जरूरे सटल है। अच्छा बोलू, कैले हल्ला करी छली? हल्ला एहि दुआरे करे छली है कि कहली है कथी झिलमा नहीं अपना गांव के? हाँ। उ झिलमा कहै छली, आइ हो आइ हो, तू दुनू प्राणी कथी खाइ छह कि तोरा दुनू प्राणी के चर्चा पूरे गांव में चली हो? गे माय गे माय, के नहीं जानै है जे दुनू घर वाला घर वाली के प्रेम का गांव में चर्चा है से। हाँ, एहने हमरा अहाँ प्रेम करैत रहू आ हम अहाँ के प्रेम करैत रही। आ होतै। आ सुनू ने। कथी? कहलिए कथी, कनी हमरा खेत ल जाइके हब, कोदारी दिअ तऽ हमरा। आ ये एते रौद में अहाँ खेत जेबै? गे माय गे माय, हमर घर वाला तऽ करिया भऽ जेतै। नहीं जाओ अहाँ चौरी चाचा, कथी करऽ जाय? आहि रे बा रे, चौरी चाचर खेत ल नहीं जबै तऽ खबै कथी हम अहाँ? खैबे कैला, यही के देख देख के पेट भर जेतै। अरे बा, हमरा देख के केना अहाँके पेट भरि जायत? ये खेत में जे दाना उपजतै तखन नहि हमरा अहाँके पेट भरत। सुनू, अहाँ ओते टेंशन नहीं करू, हमरा दिए कोदारी, हम जाइ छी खेत लग। नहीं मानबै? अरे माने वाला में बाते नहीं कोनो। अहाँके डर लगैया कि हम खेत ल से अबै छी तऽ करिया भऽ जायब, थाकल पिरायल रहब, तही लागी अहाँ डराइ छी। नहीं, से बात न होय। ठीक है, अच्छा जाओ तो। हम जाय ला जाइ छी। सुनू ने, कोदारी नहीं है देब ने तो हम जाइ छी, ताबे ओहने खेत के घुमि के चलि आबे। होतै होतै। आ ओहनाइतो अहाँके हम देख लै छी तऽ हमरा देह में थकान साफे नहीं बुझाइया। होतै, जा। हाँ ठीक है, लिअ। सवेरे चलिए। होते होते। ये माय ये माय, कथी कहै छियै? हमर घर वाला जे कतौ जाइत रहैया ने तऽ हमरा नहि नीक लगैत रहैया, कैला कि लोक सब नजर उजर लगा दै है जे दुनू प्राणी के कते मेल जुल है। ओना तऽ सवेरे चलि अतै। सार रे, ये दुनू साई बहू के जे प्रेम देखै छी तऽ मन करिए कि भंडा गाछी में जाके फसरी लगा लेती हो दादा। ई सार दुनू जेना बुझाइ छी बस खत्म भऽ गेलै। कनिका एकरा दहन हो, हमर से डिस्चार्ज केना तू भऽ जाइ छा? एकरा दुनू के जे देखै छियै तऽ वास्तव में एकरा दुनू को एते प्रेम अपना गांव में केकरो हेबे न करे। सार सब कोई के बहू में झगड़ा है, केकरो बेटा में झगड़ा है, केकरो साई बहू में, साई बहू में भी नहीं। आधा से बेसी गांव साई बहू में भी नहीं। बतावा, ये दुनू कोई के देखे जे सार जना कटहर के लाश आ रहा है सटल है। हो बाबू सार, हमरे नाम है घर फोड़न। सार केहन केहन के घर तो सीधा फूक देलिए, आ ई कथी है? सार जाइ छियै करने लाबे, आ जेना जे सीमेंट ईटा पर जे सीमेंट काटै छी तेना जाइ छै दुनू के कटहर के लसा के गीत छाटि देबै। देखै छी दुनू के प्रेम कते है। रुक गेली खेत जाइ छी, पहले भैया से मिले। वाह, ई खेत के पानी हम जोड़ने छलियै काल्हे खन, आ ई फेकना केना काटि देलकै हमरा खारि के अपना में जोड़ लेलकै यार। एहने एहने आदमी पर पीत लहर जाइ छै तऽ हम पंचायती बैठा देली तऽ गांव के लोग सब कथी कहतै? घर वाला आदमी बन के गरीब के केला चपै छै। हो भैया। हाँ। की बात? हमर दे तोरा कुछ होय छो? हमरा कुछो नहीं होइया। देखे जो हमर धान देखो त सुखा गेल, दरार फाटि गेल खेत में, आ तब केना काटि देने है फेकना। हमर जे कथी काटि देने हो? खार खार। है हमरा जेना बुझाइए तोरा मोतिया बिन के बीमारी हो, मैं बानल हो खार। ओ बान्हल कहाँ है? देखे न चाहिए ना, छोड़ा दे नहीं किनका। हमर जानै तर तोरा हमरा बुझाइए भैया घर गोसाई के फेरी। घर गोसाई के फेरी। हमर जानै तर तोरा देखाई नहीं हो, बान्हल हो। ई बान्हल है उनका ए, नहीं बान्हल, काटल है। हो ई कहता। हाँ। तोरा हम तू हमरा बच्चे से चिन्ही छा। तो आ तोरा से हम कहियो झूठ बजलियो हा? ना, आइ तक तो नहीं बजले है। आइ हम तोहर क्रिया खा के कहै छियो भैया तू मर जा। हाँ। खैर बान्हल है। खैर बान्हल है। खैर बान्हल है, तू कहै छो खुजल है। रे सा तू हमरे बेवकूफ बनबै छे? खैर बान्हल है कि काटल है वो? अरे भैया। हाँ। भैया भैया। आहिरे बा रे, कथी भेलौ? भैया केकरा कहबै भैया भैया? रे कथी भऽ गेलौ रे? खाय के बात करते करते कानऽ लगलै। भैया हमरा नहीं भेल भेल। कथी हमरा? तोरा बहुते बड़का बीमारी हो घुस गेलै पेट में। पेट में? भैया भैया ओ मान ला तू तो मर के चल जेबा, अब भौजी जुआने में केकरा देख के रहतो भैया? रे रे रे, एहन एहन बात बजले तऽ एक के फाँक में हम नकबासा झाड़ि देबो, जे से मन होइ छै बजी छै। कसम कहै छौ भैया, तोरा से हमरा कोनो दुश्मनी है जे तोरा बारे में झूठ बजो? से तऽ दुश्मनी नहीं। अच्छा ई कहा भैया, एगो बात कहै छियै, तू सही सही कहिया। हाँ हाँ हाँ। ई कहा त हाँ। तोरा कमजोरी जकाँ लगै छौ? हाँ, ई तऽ 10-12 दिन से हमरा कमजोरी बुझा रहल है। अच्छा बुझा रहल है ना? हाँ हाँ। उहे बात भैया, ओ ना ना भैया। अरे खोल के कह ने रे, आधा बात कह जा, आधा बात तो मुँहे में रख ले छै। उहे बात तो कह ना। ई बात भैया। हाँ। तोरा हम प्रमाण दै छियो, यदि उ चीज सब जे मिल जाता तो भैया ओ भैया। बाबा रे, कथी कहै छै, हमरो डर लगा देले, देह थरथराइया। सुना भैया। हाँ हाँ हाँ। देखो तोरा हम कहै छियो, हिम्मत से काम ला। हाँ हाँ हाँ, हम छाती आय, तू मरबा तो तोहर घर वाली छोड़ दे तो 2 दिन कम तो तेसर दिन में तोरा जगह दोसर मर्दबा के लय तो। रे सार, तो हम मरब कैला रे, कह न कर। उहे बात भैया, उहे बात, तोरा पक्का कुलो दादा ओ दादा। रे सार, हमरा तो मन करैया नहीं। हे, जे दिन घट स्थापना होतो ना, हाँ। वैसे एक के दिन पहले भैया तू दादा ओ दादा ओ भौजी के ना दियो बाबू। रे घट स्थापना दिन वैसे एक दिन पहले। से तू केना बुझै छी कहता? आब तू हमरा पिटला आय हो तोरा आबो ना हमरा पर विश्वास होइ छौ? नहीं विश्वास हो छौ, हम अभिये केना घट स्थापना दिन हम मर जब रे। रुका ना, किनका माइक चेंज कर ले छी। हाँ, हाँ, हाँ। सार गर्दन सूखि गेल। के उ चंदनपुर वाले माइक का है? उहे बात। ना ना, तू हमरा कह ना तो आब हमरा पीत लहर गेलौ। अच्छा तोरा पीत लहर गेल, तोरा हम प्रमाण दै छियौ। हम प्रमाण देता। ई कहते भैया। हाँ। तू जे खाइ छा, हाँ। ईमानदारी सही सही बजिया भैया, केकरो जोरे कोई न जाय छी दुनिया में। अरे हम सहिए सहिए बजबे, तू पहले आगा बाज ना। तू जे खाइ छा, हाँ। त खाइ से पहले तोरा मुंह बबाइ छौ। रुक रुक 1 मिनट रुक। आ हाँ रे, मुंह बबाइ छै खाइ से पहले। उहे बात कहलियो ना, उहे बात त सही से 1 दिन पहले ओ भैया। एके गो लक्षण कहलही है। ओ मर दे, अच्छा एके गो तोरा तो ये विश्वास हो। ई कहा, नहीं। तू जे चलै छो हो, हाँ। त तोहर गोर अगाड़ी पिछाड़ी होइ छो। सही सही कहिया। रुक 1 मिनट। हाँ, अगाड़ी पछाड़ी होइ छै। बस दसई से 1 दिन पहले भैया तू रहबा शमशान में। ओ बाबा रे भाई रे, रे केना ठीक होता है? ओ केना कथी ठीक होता है? ई बीमारी के मेन कारण तोरा घरे में हो। हमरा घर में? तोरा घरे में हो भैया। हमरा घर में है तो केना? ओ तो अपना घर में गहुमन पोसने छ नागिन, आ ओकरा तू दूध पीबी छो, उहे तोरा इस दादा दादा। हम पोसने छियै गहुमन। गहुमन पोसने छ, उहो में नागिन, ओकरा दूध पीबी छो। ओकरा हे झूठ बजी छै। झूठ बजै छियै? हाँ। अच्छा ई कहा दे, तू जे सुतै छ, हाँ। त आँखि बंद होइ छौ? रुक रुक 1 मिनट रुक। हाँ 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 हाँ। आँखि एक बात अब हमरा पूरा विश्वास भ गेल, तू भैया ना तू गधा छा। गधा छियै? खाली तोरा लंगड़ी ना हो, हाँ। लेकिन छा तू पूरे गधा। तेरे भाई रे केना ठीक होबै ऐसे? ठीक कथी, तोहर घर वाली जे हो ना, हाँ। बहू तोहर। हाँ हाँ, हमर घर वाली बहू। जेकरा तू बियाह करके लायल छो हो। रे बुझली। हाँ। हो उहे तोरा हो चूस लेने। तो हमर घर वाली हमरा चूस लेने। चूस लेने, वही दुआरे तू वो तोहर घर वाली नुनियाइन हो। नुनियाइन? नुनियाइन हो भैया, वही दुआरे तोरा ई हाल हो। रे सार केना बुझै छी कि हमर घर वाली नुनियाइन है? ओ दादा विश्वास नहीं हो? नहीं विश्वास। सुना भैया, हाँ। तोरा घर वाली के चेक करे के आइडिया। हाँ, हमरा घर वाली। हाँ, तब तब तू जइहा ना घरे, घरे जइहा ना, हाँ। तो देखियो हो भौजी तोरा चटतो। हमरा चटतै? मतलब तू ओकरा चटियो हो। ए हम ओकरा चटबै। तू देखियो हो, तब तो तोरा विश्वास होतो। हाँ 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 हाँ। कितना होतो? हाँ सही बात, हमरा तखने विश्वास होते कि हम अपने से चेक करबै। हाँ। हाँ हाँ। तू जान ना तो कहियो दसई से 1 दिन पहले लोग घर स्थापना कल कलसा जति भरे, या तोहर जतो ई लके कथी कहै छी ओकरा? अरे एते दिन से हमरा घर में काल बैठल है आ हम सोचे छी कि कैला हम लटल जाय आ छी। केते तू अपना घरवाली के मानित रहलो है? त नहीं। केते बड़का प्रेम हो तोरा हमरा दुनू में। हाँ। अच्छा ई कहता तोरा से बेसी तोरा घरवाली पर विश्वास हो कि ना? हाँ। आ से आदमी तोरा देखो आ देखो लहो बेईमानी सतानी ओइ मौगी के मन में है। तोरा बहू के जगह कह यदि हमर बहू जे रहते तो तोहर क्रिया खाइ छियो, तोरा बाबू के क्रिया खाइ छियो भैया। हे तोरा मरलावा मटारी के फेलू क्रिया खाइ छियो जो फेलू मर जा छोड़ दितिए। ई बात जे तू कहै छी आ सही जे ठहर गेलै तो देखिए घर में आठा बजर हम खसा देबै। दूबा कहिए एहन मौकी के हम तो कहै छियो छोड़ दिहा। हम तो उहे बात कहै छियो, छोड़े देबै। बल्कि दोनों कोनो मंदिर में जाके तू घंटी ना घंटा बजैहा, लेकिन बहू के छोड़ दिहा। ठीक है, हम अभी जा रहल छी घरे। जा, आ चेक, ओकरा हाँ। चेक करबे करबै। जा जा। अरे साहब देखियो देखियो केते बड़का गधा है। हम केनका की झूठ फूस बोल के भर गेलिए, सार भरे गेले। अब एना करे छी, ई गेले घरे, एकरा से पहले एकरा बहू के जाय छी चेक करे कि केते एकरा है दम, केते है सोच। रुक गे माय गे माय, अखन तक ला नहीं आले मर्दाबा। अही सब दुआरे नहीं जाय दैत रहे छी चौरी चाचर सांप ताप त नहीं काट लेलकै गे माय। ये उछन्नरपुर वाली भौजी छिए? के छी? अरे वाह, कत बजी है ये यहाँ कैला फफनायल लगै छिए? गे माय गे, ये चोर छी यहाँ। अरे वाह, अरे पूरा फफनायल लगै छी भौजी, कुछ होइया? यही के कुछ होइया, हमरा कथी हुआ? ये भौजी ये बियाह के के दैली त यहाँ के देखने रही रे, हमरा गांव में लाइन न रहे, अहाँ से इज्जत होई कते गोर रही। अखनो गोरे छी। हे, के कहिया अहाँ ठिकियाबै ने छियै, गोर न छै, ई लाली नहीं है। हाँ। एहि पर सीधे काली छाकल है। काली ये भोरे में यही ना देखने चली बउआ। अरे विश्वास न होइए भौजी? नहीं। अरे अहाँ के देखे लागी त केते बुढ़बा फसरी लागि गेलै, केते बुढ़बा फसरी लागि गेलै। ताहि दुआरे कहै छी हमरा भौजी अहाँ के कुछ होइया। ये बउआ एमहर सुनो। हाँ। अहाँ पर गोल गोल घूमै छी जे हबे जे सीधे कहि न तू। बाहु बाहु हो दादा हो दादा हो, केना कह के कहू ये भौजी? बड़ खराब आदमी केना तो कही गए। ये यहाँ के देख के हमरा तो बुझाइए कि धोखा से पैर के कहते ये कुछ भेल हमरा नहीं भौजी। त केकरा यहाँ नहीं के? अब आगे घर वाला के। ये हमर घर वाला के कथी भेलै या? दादा हो दादा केना कहिए? ये मर गेलै ये माय। सुनू न भौजी, मर जाए तो मरे न जाए सार। त कथी भ गेलै? रे मर जाए तो हम चढ़ावना चढ़ैते चिनिया ही लरू। हे वो हम बात नहीं बाजू। अरे दुख से चढ़ैते कोनो सुख से चढ़ैते। त यहाँ के कथी के दुख होइया ये? अरे अहाँ जे फफनाइ जाइ छी तै बात के। ये माय के माय, ये आदमी कहूँ फफनैलैया। अहाँ के घर वाला कुत्ता है, अहाँ के चटते चटते फफना देने है। रे कोरी फुटतू नहीं तेरा मुंह में, कुत्ता तू, कुत्ता तोहर खानदान। ये भौजी काश ई बात सच रहते कि भैया के कुछ न हमरे कुष्ठी फूट जाए, लेकिन बात सही ई है कि भैया के ये बीमारी तो हमरा की कहै छी? बीमारी? भैया अहाँ के कुत्ता है, कुत्ता जोरे बियाह कर लेने छी अहाँ, आदमी जोरे नहीं। हम नहीं पतिए, हमरा घर वाला के दूगो हाथ हाथ दूगो गोर है, नंगरी न है। अरे उहे ला कहै छी भौजी, नंगरियो है। अहाँ जे ओकरा पर एते विश्वासे जे कर लेने छी ना कि ओकर नंगरी अहाँ के देखेबे न करैया। के माय के कहू त ए भगवान से बेसी अपना घर वाला के मानित रहलिया। हाँ, आ से आदमी केना कुत्ता निकल गेलै साहब? अहाँ पर नहीं विश्वास करब, भागा जाके जे से बजैया। विश्वास नहीं करब? नहीं। तो ठीक है भौजी, हम अहाँ के एगो यदि उ बात जे झूठ होतै त हमरा जूता में गुह लगा के आ यहाँ चाट लेब। हाँ चाट लेब, लेकिन हम अहाँ के कहै छी अहाँ के जे भैया जे आयत घरे तो चेक करब, यदि उ बात से झूठ निकलतै तब अहाँ हमरा जे कहब से करब। ठीक है। अहाँ की करब जे भैया आयत ना, जब ये आयत तोरा पर तऽ बुझि जेबै तऽ अहाँ झूठे फूसे के सुति रहब। आ देखबै झबिए घरे आयत भैया तऽ देखबै अहाँ के चाटक, तब तो विश्वास होत कि हम के घर वाला कुत्ता है। ठीक है बउआ, ये जे यहाँ कहै छी ना तऽ हम इहो चेक कऽ के देखै छियै। देखबे करियौ। आ अहाँके घर वाला जे कुत्ता ठहर गेल, अहाँके जे कहीं एक बेरी चाट लेलक तऽ हमरा पकड़ के देखबै तऽ सर। ये my गे, भगवान ई बात सही नहीं रहे, नहीं तन घर से बेघर भऽ जेबी हम अम्मा। ए इंद्र भगवान, तोरे भरोसे एकरा दुनू कोई के चेक करै छियै सर, कहीं फंस न जाय हो बाबू। कथी? नहीं कुछो कहली नहीं, अहाँ सुति रहब। तऽ जाओ ना। हम जाओ। हाँ जाओ। भौजी, आ ई बात हमर नाम नहीं कहबै, पहिने चेक करब तकर बाद कोनो चीज कहब। होती जाओ। आय, जाओ। ठीक से भौजी। हाँ, जाओ ना, कते बजले छियै। केना अहाँके घर वाला कुत्ता है? हाँ, जाओ ना, बड़ बजने छी। आ ये तो कुत्ता के तो पाँच छह गो धिया पुता होइ छै एक बेर। जब जाओ ना यहाँ, वो हमरा टेंशन से दिमाग खराब होइयो। सही में जे हमर घर वाला कुत्ता भेलै तऽ कुत्ता से बियाह कइने छियो। चेक कऽ लै छियो। या करही बा, आइ हम चेक के करै छियो। हे भगवान जान बचैया। कहाँ है मौगी? हाँ बुझाई ये मौगी आई सुतल है बड़ा नींद में। हे हो भाई साहब, तू सब आँख मुइन ला, हम अपना घर वाली के चेक करे छिए। है टोपर जगह गलत तक जा मुइन ला आँख। इंद्र देवता तो नहीं देखी कतौ से केना हमर घर वाली दुनिया आई भऽ गेलै। केना चटी। बाप रे बाप, गे माय गे माय, ओ बाप ओ बाप, रे सही में हमर घर वाला कुत्ता आई गे। सही में तू दुनिया आने छे गे। रे करही बा भगले। हे के करे दिया चुप ले। कुत्ता कमीना दुनिया रे कुत्ता केहन छलै रे? के केहन साथे हमरा बियाह भऽ गेलै। बाप ओ बाप, तू दुनिया ने रहा त ई मर्दा भाषा कैला बियाह कैले के करे ने भागले दूरे बा रे बा कुत्ता। अरे हाँ ओ भैया लगनी कोन कटारी। ये बउआ ये ये असगरवा बउआ ये रे बा ये सही में हमर घर वाला कुत्ता है। भैया फुफिया। हे हमर घर वाली दुनिया आयल है, बुझलो कि ने? रे बा कुत्ता नुनिया। हाय कथी तू बजै छै? कथी भेलो भाई, तू कैला ओते ठिठियाइ छै? जहिना तू कहले तहिना सही निकलि गेलै। गदहा नहीं तो जमाई है मौगी छै कि कथी? है बाबा जी का घंटा। तोरा कथी देखा छौ रे करही बा? है आ तू कथी जा बाबा जी का घंट। रे भेलो बा कथी के? सार नहीं तो आदमी है कि सार जानवर के दिया पुता है। रे करही बा तोरा कैला यहाँ ते फुटल हो? कोही नहीं आने तो। ए रे सार, तू जे बात बाजे के हो से स्पष्ट बात। रे सार भैया ई बहू के दिया आ गए मौके ई घर बनाओ की भैया कहाँ दूनी बड़ प्यार है। आइया से लगे आइया केकरा प्यार है, घंटू है सार जूता खोर भैया नहीं तर। एकर बात समझ में नहीं आवे। हाँ तो कहना दिमागे ना हो न तोरा हो न तोरा बहू के हो। ये बड़ फोक खेलै छी, कथी कहै चाहै रे छियै? सार भैया सुनता हाँ। केकर देह केकरा ने नुनगर लगे छै? नहीं नहीं केकर देह केकरा ने नुनगर लगे छै सार कहता? सबके देश नहीं तोहर मात्रा नुनगर ओकर सबके तो मिश्री जका लगे छै रे सार। ए आ गए के फफनाइ छै तू नुनियाइ छै गेल तू एला कर रे सार भैया और ला एकर नेहु चट तू कैला तू चट ना। हम तो तोहर चटबू ना सार। अच्छा ले चट, केहन लगलो? सही में नुनगर लगे छै। तो तू चट। कैला चट ना। गे माय गे, हम नहीं चटै छियै। चला तोरा चट छी हम। हम सबके सबके यही दुनिया में हाँ। एक दोसर के देह नुनियान लगे छै। त कथी उ कुत्ता भगलै आ उ नुनियान भगलै? एहि के मतलब ई भेलै कि हमरा साई बहू में तू झगड़ा लगैले है। साई बहू में झगड़ा न लगैलु, तोरा साई बहू के चेक कलु कि तोरा दुनू के कते प्रेम हो। अरे साहब, तो एक एकरे सन सन आदमी के कहै छै घर पठाओ। ये सुनै छियै एकर बात? सुनै छियै त इनाम निमन लगलो। अरे भाई, ई कोन रंग के इनाम है? आइ के बाद हमरा घर दिस अइले ना तो मुहे काटब करही बा। दादा, दादा। आ एकर सन सन बात में अपना दुनू के आइ दिन से परबो नहीं करब। अरे तोरा दुनू साहब के बात में सारा हम नहीं पड़ो सर, कितने के घर फुटा दे। भाग ना। जाइ छी, लेकिन तोरा दुनू के नहीं फुटावे सकलियो। ये वो ना नहीं सुनत लाख दिन लाग। भौजी, ए, भौजी के कह दै छियै एगो बात। भौजी, इज्जत के सवाल ले, दुइयो दिन लागी अपना घर वाला से फुट नहीं दो। लगे करही बा। अरे सार रे, कथी बदले? तो भैया जाइ छी, आओ हम जाइ छी। हे ये, हम अहाँ पर बड़ी बड़का शंका कैलिए है, हमरा माफ कऽ देबियै। हे, एकटा बात कहू, अहूँ हमरा माफ कऽ देब कि हम अहाँ प्रति गलत सोच लिअ। अपना सबके ना एहन एहन मर्दाना सबके तो बाते नहीं सुनऽ के चाही। हाँ, ओहिना अपना सबके तीन लोग गांव में चर्चा चलैया। हाँ, आइ के बाद केकरो पर विश्वास नहीं करब। हम कान पकड़ के कहै छी, हाँ। अहूँ पर, हम अहाँ पर बहुत विश्वास करब। होतै तऽ चलू। चलू, चलू।